टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी वीरगंज से 22.5 किलो सोना बरामद कयल गेल मुख्य प्रसंग से। परसा प्रहरी वीरगंज से 22.5 किलो सोना बरामद केने अछि। वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित गणेश अपार्टमेंट से प्रहरी ई सोना बरामद केने अछि। त जिला प्रहरी कार्यालय परसा के एसपी गंगा पंथ नेतृत्व के टोली ओ सोन बरामद केने छल। प्रदेश नंबर 2 के प्रहरी प्रमुख डीआईजी धीरज प्रताप सिंह विशेष सूचना के आधार में प्रहरी अपार्टमेंट में छापा मारने जानकारी देने छथि। ओ अपार्टमेंट में भारतीय नागरिक अशोक सिन्हा भाड़ा में रहैत आयल छल। त प्रहरी सोना बरामद केलो पर किनको नियंत्रण में अखन धरि लेने नहि अछि। सोना बारे थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। त प्रहरी के अनुसार परसा के प्रमुख जिला अधिकारी आसमान तमांग धरि अपार्टमेंट में अवैध सोन नुका कर रखने सूचना पहुंचल छल। वएह सूचना के बाद प्रहरी अपार्टमेंट में छापा मारब पहुंचल छल। प्रत्येक वर्ष आश्विन शुक्ल प्रतिपदा से शुरू होबय वाला नेपाली सबके महान पाबनि बड़ा दशैं आइ से शुरू भेल अछि। आश्विन शुक्ल पूर्णिमा धरि 15 दिन दुर्गा पक्ष में धूमधाम के साथ मनायल जाय वाला बड़ा दशैं के पहिल दिन आइ घर घर में विधि पूर्वक दिया, कलश आ गणेश स्थापना सहित के घट स्थापना कयल गेल अछि। पूजा घर वा दशैं घर में वैदिक विधि पूर्वक शक्ति के अधिष्ठात्री दुर्गा के आह्वान क पूजा आरंभ कयल जाइत अछि। त नवरात्रि के पहिल दिन आइ भिनसर नित्य कर्म समाप्त क नजदीक के नदी वा पवित्र स्थान से बालू वा माटि लाबि क गाय के गोबर से लीप पोत केलाक बाद पूजा घर अथवा दशैं घर में विधि पूर्वक राखि क वएह ऊपर यव जौ अर्थात जौ रोपैत अछि। यव अंक दुर्गा देवी के प्रिय वस्तु भेला से एहि रोपण क दुर्गा के चढ़ा क विजयादशमी के दिन टीका प्रसाद संगे समृद्धि के प्रतीक पियर रंग के जमरा ग्रहण कयल जाइत अछि। जमरा राखक कार्य में जौ बाहेक आरो अन्न रोप शास्त्रीय विधि नहि भेल नेपाल पंचांग निर्णायक समितिक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देने छलथि। अहिना घटस्थापना के शुभ समय आइ भिनसर 11:46 में रहल समिति जानकारी देने छल। दुर्गा के 3 रूप महाकाली, महालक्ष्मी आ महासरस्वती के नवरात्र भरि विधि पूर्वक आह्वान क पूजा आराधना कयल जाइत अछि। महाकाली शक्ति, महालक्ष्मी धन धनाय आ ऐश्वर्य तथा महासरस्वती के विद्या आ बुद्धि के प्रतीक के रूप में पूजा आराधना करब वैदिक काल से चलैत आयल परंपरा रहल अछि। दुर्गा आसुरी प्रवृत्ति के प्रतीक चंड मुंड, शुभम निशुभम, रक्ताबीज लगायत राक्षस के वध करबाक लेल लेने 9 प्रकारक रूप दुर्गा पक्ष अवसर में विशेष पूजा पाठ आराधना कयल जाइत अछि। दशैं के पूर्व संध्या में जिला प्रशासन कार्यालय रौतहट शक्तिपीठ सब में निषेधाज्ञा जारी केने अछि। घटस्थापना के बाद नवमी धरि शक्तिपीठ मठ मंदिर सब में नित्य पूजा बाहेक दर्शन के लेल जमघट नहि होबय देबाक लेल सूचना जारी केने अछि। कोरोना संक्रमण फैल रहल जोखिम के मद्देनजर करैत सब शक्तिपीठ तथा मंदिर सब में नित्य पूजा बाहेक जमघट नहि करऽ, परिवारजन बीच मात्रे दशैं मनाबऽ आ यात्रा मेला सब नहि करऽ जेहन निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय रौतहट कोनो भेला जमघट नहि करऽ, घरे में बैस कऽ पाबनि तिहार मनाबऽ अनुरोध करैत पाबनि के शुभकामना आदान प्रदान, देउसी भैलो, खेलकूद लगायत के सब क्रियाकलाप संचालन में बंदेज लगौने अछि। विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोविड-19 के संक्रमण पाबनि तिहार के समय और बेसी फैलक खतरा रहला से वैह के नियंत्रण कर निषेधाज्ञा जारी केने प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देने छथि। पाबनि तिहार के समय धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक सद्भाव बिथोल गतिविधि नहि कर, ध्वनि प्रदूषण होव जेहन बेसी आवाज में माइक नहि बजाब, जुआ ताश नहि खेल समेत अनुरोध सेहो केने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली गरीबी अंत्य आ समृद्धि स्थापना कर सरकार के ध्येय रहल जानकारी देने छथि। अंतर्राष्ट्रीय गरीबी निवारण दिवस 2020 के अवसर में आए शुभकामना संदेश दैत गरीबी अंत्य आ समृद्धि स्थापना करैत देश में आधुनिक कृषि, औद्योगिक विकास, रोजगारी सृजना, उद्यमशीलता, सामाजिक सुरक्षा आ अवसर के न्यायोचित वितरण करब बतौने छथि। संदेश में ओ गरीब से समृद्ध दिस आ जनता के विपन्नता से संपन्नता दिस ल जाई राष्ट्रीय आकांक्षा पूरा कर सार्थक उत्प्रेरणा मिलब विश्वास व्यक्त केलथि। राष्ट्रीय संयुक्त राष्ट्र संघ सन 1993 से हरेक वर्ष अक्टूबर 17 के दिन अंतर्राष्ट्रीय गरीबी निवारण दिवस के रूप में मनबैत आयल अछि। ओ गरीब निवारण क समृद्ध नेपाल, सुखी नेपाली के राष्ट्रीय आकांक्षा पूरा कर हम सब सक्रिय रहल जानकारी देने छलथि। गरीबी निवारण के ई लक्ष्य हासिल कर सर्वसुलभ आधुनिक पूर्वाधार एवं मानव पूंजी निर्माण, उच्च आ दिगो उत्पादन तथा उत्पादकत्व वृद्धि, उच्च आ समतामूलक राष्ट्रीय आय निर्माण कर हम सब योजनाबद्ध ढंग से आगा बढ़ि रहल छी। ओ संदेश में कहलथि, मानव अधिकार के संरक्षण, समावेशी एवं न्यायपूर्ण समाज के निर्माण, संतुलित एवं दिगो विकास में हम सब असातीत सफलता प्राप्त कर रहल। तहिना संदेश में कृषि, पर्यटन, जल विद्युत, भौगोलिक विविधता, जड़ी बूटी जेहन अपन सभक तुलनात्मक लाभ के क्षेत्र में समुचित विकास एवं उपयोग कर वा जनशक्ति के मुल्क भीतर पर्याप्त रोजगारी द क नेपाली के क्षमता के सदुपयोग कर अवरण प्रयास कई रहल सेहो संदेश में उल्लेख केने छथि। चितवन में कोरोना संक्रमण से जनप्रतिनिधि सहित 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृतक दुनू गोटे खैरहनी नगरपालिका के रहल छै त जिला के खैरहनी नगरपालिका वार्ड नंबर 12 के वार्ड सदस्य बर्दी बहादुर पांडे के इलाज के क्रम में भरतपुर अस्पताल में शनि के भिनसर मृत्यु भेल वार्ड अध्यक्ष टीकाराम तिमिल सिन्हा जानकारी देने छथि। 2 दिन पहिने कोरोना संक्रमण पुष्टि भेल 41 वर्षक पांडे कैंसर रोग से सेहो पीड़ित छलथि। हुनकर बीतल चैत में कैंसर के ऑपरेशन कयल गेल में तेसर बेर कीमो चढ़ाओल गेल छल। ओ बीतल स्थानीय निर्वाचन में नेपाली कांग्रेस से निर्वाचित भेल छलथि। एहिसँ पहिने चितवन के भरतपुर महानगरपालिका वार्ड नंबर 20 के वार्ड अध्यक्ष कोरोना संक्रमण से मृत्यु भेल जानकारी देने छथि। अहिना चितवन मेडिकल कॉलेज में इलाजरत खैरहनी नगरपालिका वार्ड नंबर 6 के 68 वर्षक महिला के सेहो कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। बोखार, खोखी आ निमोनिया के समस्या भेलाक बाद ओ महिला के बीतल असोज 24 गते अस्पताल भर्ना कयल गेल छल। असोज 27 गते हुनकर कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल त कोविड आईसीयू में राखि कऽ इलाज करऽ क्रम में आइ भिनसर करीब 2:08 में हुनकर मृत्यु भेल। चितवन मेडिकल कॉलेज के निर्देशक डॉक्टर दयाराम लम्साल जानकारी देने छथि। टुडे समाचार में छोट छिन व्यावसायिक विश्राम। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोकोफन। चोको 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 चोकोफन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? आशा हो तिमी मेरो, भरोसा हो तिमी मेरो, तिमी नै हौ सपना अटुट, तिमी सहयात्री मेरो। टिभीएस बाइक वा स्कुटर किन्नुहोस् र जित्नुहोस् स्योर सर्ट रु 9,000 सम्म वा 0% ब्याज दरमा फाइनान्स वा बजार मूल्य भन्दा थप रु 15,000 सम्म एक्सचेन्ज बोनस पाउनुहोस्। साथै बम्परमा किने पनि नकिने पनि अपाचे आरआर 310 जित्नुहोस्। टिभीएस, दसैँको आशा। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपिसी सिमेन्ट। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है सब बाँकी के समाचार। सरकार विदेशी पर्यटक अनुगमन में लगैने रोक आइसँ खुला केलक अछि। विश्वव्यापी कोरोना महामारी के कारण चैत 11 गते से विदेशी पर्यटक अनुगमन में रोक लगाओल गेल छल। अखन नेपाल में कोरोना संक्रमण समुदाय स्तर में फैलो पर विदेशी पर्यटक अनुगमन खुला कार्तिक 1 गते से कयल गेल अछि। नेपाल आब पर्यटक के पीसीआर परीक्षण रिपोर्ट अनिवार्य कयल गेल अछि त नेपाल आब वाला पर्यटक अनिवार्य क्वारेंटीन में रह पर सेहो सरकार जानकारी देने अछि। 7 दिन क्वारेंटाइन में रहला के बाद मात्रे ओ सब घूम पायत। पर्यटक मंत्रालय अनुसार पर्यटक के शहरी क्षेत्र से बेसी पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के पद यात्रा आ पर्वतारोहण के प्राथमिकता देल गेल अछि। रौतहट के गजरा नगरपालिका स्थित अवैध साल के काट सहित एक गोटे पकड़ायल अछि। गजरा 5 के मुस्लिम मियां धुनिया 15 क्यू फीट साल के काट सहित पकड़ायल चौंगा सब डिवीजन वन कार्यालय के प्रमुख राजेश शाह जानकारी दिलथि। राष्ट्रीय वन से अवैध रूप में साल के काठ लाइव क भंडार केने सूचना के आधार में शुक्र के रात धुनिया के घर में खान तलाशी केने में व्याह परिणाम के काठ सब बरामद भेल प्रमुख शाह जानकारी देने छथि। बरामद काठ आ आरोपित मुस्लिम मियां धुनिया के चौचा वन कार्यालय के नियंत्रण में राख क थप अनुसंधान भ रहल डिवीजन वन कार्यालय रौतहट के प्रमुख विनोद कुमार सिंह जानकारी देने छथि। पिछला 1 महीना भीतर सब डिवीजन वन कार्यालय चौचा 65 क्यू फीट साल के गोलिया काठ आ 8टा साइकिल बरामद केने अछि त वर्षों से पावन तिहार के समय वन सुरक्षाकर्मी छुट्टी में गेल समय तस्कर सब तीव्र रूप में काठ चोरी निकासी करैत आयल अछि। मुदा एहि बेर बड़ा दसैँ आ आबऽ वाला दिया बाती आ छठि पाबनि में बनैने सुरक्षार्थी विशेष सुरक्षा योजना जारी केने डिवीजन वन कार्यालय जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह सरकार अपन भूमि सेहो दावी कर नहीं सकल जानकारी देने छथि। हुमला में नेपाली भूमि चीन अतिक्रमण केने बारे बुझा गेल सरकारी टोली नहीं पुग से पहिने परराष्ट्रीय मंत्री समेत रहल सरकारक प्रवक्ता प्रदीप गेवाली भूमि नहीं हड़पने कह क अपरिपक्का अभिव्यक्ति देने जिक्र केने छलथि। नागार्जुन नगरपालिका शिवचाटा में निर्माण केने ओपन फिटनेस पार्क में शनिदिन उद्घाटन करैत ओ कहलथि अपन राष्ट्र के भूभाग संरक्षण करैत सरकार सुरक्षा देव नहीं सकल वा नहीं सकल जेहन भाव जनता के बीच भ रहल अछि। ई दुर्भाग्य रहल अछि आ पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल नेता सिंह सरकार के परराष्ट्रीय नीति असंतुलित देखल गेल जानकारी दिलथि। अखन बड़का बड़का भ्रष्टाचार कांड भेल कहैत ओ व्या के निष्पक्ष छानबीन के मांग सेहो केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।